अखिलेश भैया पीछामे सब जे छै सब देखियौ। अभी बाजि रहल छै 10:45। 10:45 से बुझियौ अभी इतना भीड़ लागल छै जल के बजे। तऽ गाइस, एखन हमसब जे छै से जल चढ़ाबैके लेल निकलि चुकलियै। जल ओतऽ पहुँच चुकल। आब जे छै से लाइन देखबै, बहुत भीड़ लागल यऽ। एखन हमरा सबके उम्मीद नहि यऽ जे 6 बजेसँ पहिने जल चढ़ा सकब। चलू, देखै सकै छी हमर सबके ग्रुपके जते भी छै आदमी सब छै। देखियौ, वहाँ तक छै सब। तऽ गाइस, अखन पहुँच चुकल छियै। 1.5 घंटा से सरोज भैया, रुकेश भैया सब वही ओतै सब उधरे छै। हम पर्सनली यहाँ सब पहिले निकलि गेलहुँ, हुनका सबसँ देर पहुँच गेलहुँ। कखनो जे छै एक 1.5 घंटाके बाद आगे बढ़ैत हमसब 10 किलोमीटर लागि।